अपने उठि गेल, हमरा नहि उठेलकै। कतऽ गेलियै ये? कहलहुँ एक लोटा पानि दिअ। हँ, सोंगो तऽ करि लेते रहे, कतऽ उठतै तऽ। हँ, कतऽ गेलियै ये? एक लोटा पानि दिअ। लागै चलि गेलै उधर। जाइ छी अपने से पानि लए लेबै एक लोटा पानि। कतऽ गेलियै? हेलो। हेलो। कहाँ छी तू? अरे हम तऽ घर पे छी, अहाँ कतऽ छी? हँ, बहुत बढ़िआँ अहाँ काज केली ने। अरे प्यार केली अहाँ हमरा से आ शादी केकरो आओर से। आँय, केहन एना इंसाफी केली हमरा साथे? अरे अहाँके नीक नहि हो, देख लेब। जेना अहाँ हमरा तड़पाबै छी ने, तेनाहिते अहाँ तड़पब। देखियौ। अहूँ एक दिना भुगतब। हेलो। हँ। कहलियै, हमर बात सुनू, हम कथी कहै छी। की? अरे ई सब करनामा तऽ हमर बाप मायके छलै, एहिमे हमर की गलती? आ हमरो कोनो शौक नहि यऽ जे हम ओ बंठा जोड़े रहू, समझलियै ने? हमरा तऽ ओकरा पर कनिको मन नहि जाइए। हमरा तऽ एखनो मन छै कि हम अहीँ जरूर बियाह करू। एकटा बात कहियै? आ की? केनाहितो करके हमर ससुराल आउ आ हमरा भगा के लऽ जाउ। हमरा ओ एतऽ नहि रहैके यऽ। जब अहाँके नहि ओकरासँ बियाह करैके छल तऽ अहाँ माय बापके कहतियै रहए ने। आँय, अहाँके हम ससुरारि एखन केना आउ? गाँव घरके लोक देखतै, ओकर अहाँके घरवला सब देखत तऽ हमरा की कहतै? अरे हमहूँ की करियै, हमर माय हमरा क्रिया दऽ देने छलै जे तू बियाह नहि करबही ओकरासँ तऽ हम मरि जेबै, हम ई कर देबै। तऽ एहिमे हमर गलती कहू? हम नहि जानै छियै। अगर अहाँ एतऽ नहि आयब ने तऽ हम पक्का कहै छी कि ई घरसँ हमर लाश निकलतै। देख लिअ, अरे केहन बात अहाँ करै सुनलियै छी? ने, हम जाइ छी जहर खाय लए, अहाँ नहि आयब ने। अरे अहाँ केहन पागल पागलवला बात करै छी? अहाँ चिन्ता नहि करू, सब ठीक भऽ जेतै। हम नहि जी पाबि यौ अहाँ बिना, की करू? अरे टेंशन किया लै छी अहाँ? अरे नहि ने कानू। अरे तोरी के, तें हम सोचने रहियै कि ई अकेले केना ओहि घर से निकलि के बाहर निकलै। तें ने नहि एको बेर हमरा कहलकै यौ हम बाहर निकलबै। इएह ने के बाते करै लए। हैं, आइ जे बाते करे के रहए, हैं, तऽ कहतियै। हैं, माय बापके हैं की ले नहि गलती भाइके बाड़ी ताड़ीमे बात करै छी। यारबा भतरा छै, पहिले नहि पसन्द रहतौ तऽ पहिले मना कहि देतै। आ भुटबा छुरासँ नहि बियाह करबै। हैं, एतौ आबिके भतरा ततरासँ बात करि रहल है, बढ़िआँ करि रहल है गे धसिया। से एकर गलती नहि है, एकर बापके आ भाइके गलती है। आय कहबे करबे। वाह वाह, कमाल कर दिया, कमाल कर देलियै अहाँ, बोल कमाल कर देलियै। आइए यार बे भतरा से अहाँके बात करे के रहे तऽ ई हमरा से बियाह की ले केलियै अहाँ? ए जवान समान के बात करे, ठीक ना? नहीं तो नोटी पकड़ के टोटी में हमरा टाइम लगतो। ओ नट्टी पट्टी जाय देखेली हमरा? एकटा बात कहियो, तू तो हमरा शुरू से पसंद नहीं छला। एहन बंठा बुढ़ो बौना से हमर माय बाप हमरा बियाह करा देलकै, समझली ना? अगे पसंद नहीं रहे तऽ पहिले मना कऽ देतियै। अरे हमर मजबूरी छलै जे तोरा से हम बियाह कर दियो, तो हमरा एको दिन नहीं पसंद छल। हाँ? तऽ पहिले जमाले घोड़ा में कहि देते हमरा ई छोरा नहीं पसंद है, ई लड़का नहीं पसंद है, हमरा नहीं रे के यारबा पसंद है, जादा हाँ? रमा। भतरबा पसंद है, हाँ? हमर बॉयफ्रेंड के यारबा भतरबा कहबी ना तो नोट नीक है तो के धोसिया तोरा। तोरा नीक हाँ? होतो रे बज्जर खसा तोरा टुन के जाते फड़ाउना। कहलू गारि नहीं दिया। तू बुझलियै? हमरा गारि नहीं दिया, हमर बॉयफ्रेंड के गारि नहीं दिया तो देख लिया ये भी कर दे टिप देबो हम। एतऽ आबै तू छै चलै छी सब तू एखन हमरा। माय बाप कते बढ़िया से बियाह करे कि बढ़िया से रहत हमर बेटी। हैं? बड़ी फुटल एतो हमर माय लोभर बाप के। तोभर से बात कर रहल है। हैं? चुपचाप चल तऽ घर, चल घर। साला, हट के बात कर हमरा से। साला कहै छै अहाँके, हमरा साला कहै तोरा छियै। आइले साला तोरा हम बहु हाँ, पति ना मांग बिटा लेने की छौ अभी तोरा भाई आ बाप के फोन करे छियौ। देखना कथी करतौ। सार के बेटा सबके जा दे हमरा बस। चल ना। हट के बात करिए, साथ मारो हमरा समझ ले। आरो तोरी बात। हाँ जो मोगिया जो, तोहर गलती नहीं हो, तोरा माय बाप के गलती हो। आ चल घर पर हम फोन करके मंगा के तोरा बाप के भाई के एहन के बेइज्जत करबौ। बेटी के नहीं रहे पसंद तो पहले मना कह दे। तू यरबा तिरबा के बात कर रहे ए बारी में आबे दे। चल आ तू चल। बुझियौ पाहुन एकाएक फोन केलखिन कि भैया जेना होय तेना आइयो अहाँ अपना बहिन लग। आँय, नहि तऽ की से किछु हम कऽ देब अहाँ बहिनके। की भेलै नहि भेलै से नहि जान। देखै छियै पाहुन, पाहुन छी यौ। हाँ आबि गेलै साला साहब। बुझियो जल्दी आओ, बुझलियै, जल्दी आओ, आओ आबू भाजी आबू, देखियौ पुछियौ की भेलै, पुछियौ की भेलै गे की अचानक। गोर लगै छी भैया। बुझियो। हाँ गोर लागै छियौ अरे भैया। की बात भेलै जे पाहुन एक बार फोन करके कि बंठा से अहाँ पुछियो ना की बात भेलै हमरा। देखियौ देखियौ जा देखियौ जा तोरा एक बार देखियौ। बोले के अथी नहीं हो। मोन बनेने छी अहाँ। हमरा से आयल छै कि हमर भतार छै। ये संस्कार तोरा सीखन छियौ। हाँ यार बे है तो उनने से आगे हमें थोड़ी है। ज्यादा बोलबै ना तऽ मुँह भसका देबो खाना। यौ पाहुन की भेलै आखिर हमरा तऽ बताओ, फोन पे अहाँ एना नहीं बात करलिए कि हम तमसा आइयो भाई के बिहार के लिए हमरा संग में की की दूसरा मर्दबा संग के लिए। यौ अहाँ से हम बियाह करबेन छी अपन आइ- बहिन के, बत- दूसरा साथे हम कहाँ से करबेन नहीं रहती। बताइयो दुनू गोरा सुतल रहिए और अकेले उठ के आ बाड़ी में जाके एकरा छौड़ा से बात करैत रहे कि तू नहीं अबी ने तो हम मर जेबो तोरा बिना, जहर खा के मर जेबो। बताइयो हम जहर के खा के बात मर करै जेते तऽ फटि जेबै, तीसो के भीतर में जेबै। झूठ के निकमे बजिए ठीक ना। हम तऽ एता सुतल छलियै कि गेल छलियै आगे ए, छोड़ा की सुनै मरदा छै तोरा बारे में गे? आँय? पुछियो। बोल ना हमरा। तू की चाहै छी? तू बोल ना हमरा। नहीं नहीं, तू की चाहै छी? हमरा ई ई बंठा पुतनी रहै के आब सब बात के एक बात। हाँ तऽ नहीं रहे भने हम ना विधवा मर जा, भने हम कुमारी रहब। भाइये साथे रहियो, भाइये संगे रहू ना। हमरा दिमाग खराब भाई हो के गेलो। उल्टा सीधा अरे रिलेशन घर वाला लगा घर वाला होय, बंठा रहै चाहे नांगर रहै चाहे कन्हा रहै चाहे घेघा रहै, घर वाला? घर वाला होय है। आँय? मैं माय के अपन सहेली सबके हम कहली हन तऽ हमरा बुझियो हाइटो में नहीं आबै छै। हाँ तो दूसरे यार वाला ने हाथ में आवे करबो ना। कछुआ नहीं नहीं हाथ करबो में ना। देखियो चलो मोन बाड़ी में जाके मोन रहिए। बनेने छै यौ, मोन बनेने छै। हमर भाई के ये नाम बात नहीं लिया, हमर भाई के में कोनो कसूर नहीं है। उ मुझौसा हमर बूढ़ बाजू बाप छै ओकर कसूर है। हमरा कुछो नहीं, अहाँ अपना बहन के लाजो, हमरा नहीं पसंद। हाँ, हमरा कुछो जाओ, नहीं, हमरा हमरा नहीं तलाक कर पसंद है। जा जा पाहुन तलाक केहन कर बात दियौ कर छै? अरे उ नाबूझ आदमी है, महिला है तऽ अहूँ अथी नाबूझ बजै चाहै छियै। आइयो पूछियो तऽ हम कहले कौन छोड़ा था, हम अपना यारवा से बात करे बोलते यारवा के पसंद नहीं तऽ हमरा किया पसंद केलक। गई दाइ गई, केहन केहन तोर बात बारे में सुनै छियौ? आँय, ई चाल चीजा तोर नीक लगै हौ? अरे कुमार बार में हम एकटा हम एकटा बात कहियो, तोरा जे बौरी छोड़ी से बियाह करा देतो तऽ तोरा की हाल केना लगतौ? बुझियौ। तू रहबी ओकरा से जिंदगी भर? अरे केहन मिलल भैया के भगवान किया के कहै छियै इच्छा से। रहियौ, देखियौ भैयो के भूल जाए है इज्जत देना। अरे भैया केना जे देबै हमर माय? पक्ष में नहीं लड़ते तऽ भैया के रे कि तू ता सब कऽ देबै हम। देखियौ समझलिए कोन ना? पक्ष में गलत रहबी तऽ कोन पक्ष में तोरा हम पक्ष करियोगे? नहीं भैया, आँय, गलत तू छी ना। ये हमर बात साहब सुन ना, जी। हम कहै छियै कथी कहबै? अहीं के जे कोनो बौरी छोड़ी देबै जे एकरा साथे जिंदगी काटू तऽ रह लेबै। कथी में कम करै छियै यौ? ओकरा से भगवान बियाह शादी करते ओकरा साथे तऽ जिंदगी निभाहे। हमरा ई मर्दावा पुते नहीं रहै किया हम खोलै। अयो एहन महल में एहन महल बनेने छियै, की दी खाना पीना के दिक्कत दै छै कि श्रृंगार के दिक्कत दै छै? पूछियौ की दिक्कत दै छै से पूछियौ। तो की कले बियाह भेलो हन, तू हमरा के दिन माते कुछ दे देली। देखियौ कि बाथरूम नहीं है हमरा घर में। आ, अरे उ सब बात छोड़ू पाहुन, आखिर तू की चाहै छी? हमरा ई मर्दावा पुते नहीं रहै किया। हाँ तऽ नहीं रहू ना। हम जाइ छी। बात नहीं, हम अरे पाहुन बैठू। कुटुम अहाँ बैठू नहीं ले जाओ। अरे हमरा नहीं की कहू नहीं पसंद है भाई, बुझलियै? जाओ अहाँ जाओ। तमसाइ किया छी? अरे हम आ पूछिए ना, समझाइयो भैया, बुझाइयो। इज्जत के बात नहीं छै यौ, इज्जत नहीं छै, हमरा पूरा गांव घर में इज्जत चले। हाँ? लड़की कन्या भए के जते बात इकर बारी में बात करे ले की अरे कहते इज्जत लोग काज। प्रतिष्ठा केकरा नहीं है, सब अपना अपन इज्जत प्रतिष्ठा बचाबे है। अरे ना बुझ है के नहीं बुझ पाबे, हम समझाबे बुझाबे छियै। रुकू अहाँ शांत रहू, नहीं टेंशन लिअ। समझाइयो अपने से अहाँ। देख दाइ, जे करला से करला मदानी में, आँय, कुमार बार में बियाह शादी भेलो, घर परिवार बसा। आँय, उ छौड़ा कमाइ नहि खटाइ छलै, जुआबाजी करे है, छौड़ीबाजी करे है। आँय, काल्हि खुना देखली सारा बा जेल से छूट के एले हन। जे हाँ से यौ भाईजी, अहियो को नहीं अहों के मालूम रहे। अरे की करबै तऽ उ मजबूरन में हम अहाँके बताओ आँय, बतबै छी एकरा ई कनको ज्ञान ज्ञान के चीज नहीं है एकरा। समझाओ एकरा बियाह ठीक से। शादी तोरा हम घर परिवार में कैली हन बढ़िया के ना कि ताकि हमर बहिन रसे बसे आ हंसी खुशी रहे। चो अनोर बनोर चोरोर के साथ जे रहबी तऽ आइ रहबी आ काल्हि भऽ गेल तऽ उ नीक लगतौ। तऽ हमरा की मालूम छलै जेल से छूट के एले हन? हमरा तो के लगल उ तऽ हमरा कहने अरे छलै तू आइ कि काल्हि में उ छौड़ा के अथी करे लगली, हम सब बुझै छियै ना कि छौड़ा केहन है नहीं है। आँय, सब दिना रहला बाहर परदेश आ एक दू दिन में छौड़ा से तोरा अथी भेलो आ सब चीज ओकरा अथी कऽ देलही। आँय देख दा, जेकरा साथे तोरा हाथ थमा देली हन ओकरा साथे जिंदगी निभा। साथ जलम अथी लोग अथी करे है निभावे शादी विवाह करे खातिर, आ से तू एना कऽ के हाँ, अथी करबी। फेरा छाप फेरा लेली इएह खातिर, छोड़ैये खातिर सिन्दूर देलियै छोड़ैये खातिर। आइयो अरे नहीं, अपन इज्जत प्रतिष्ठा my बाबू के बारे में जब my बाबू सुनतो ई सब बारे में तऽ केना होतो? हम तऽ चुप्पे चोरी एली हन तोरा एता बाबू माय के पता हो नहीं। अयो हम अपना माय बाप के नहीं बुझे दलिए गलती, गांव समाज के नहीं बुझे पाहुन दलिए। होय के चाही त एहन जे अभी तक नहीं केकरो घर अरे द्वार में बतेने। अब बता देबी तऽ हमरा गाँव से बाहर देते, घर में रहे नहीं देते, पता है। अरे नहीं देखियो पाहुन, जे भेलै से भेलै, आब छोड़ि दियौ, एहि दिन के बाद नहीं करते। देख दाय घर परिवार नीक रखा बसा। अरे जे भेलै जे नहीं है ओकरा जे तू पैर आशीर्वाद देबही तऽ ओहो तोरा आशीर्वाद देतौ, ठीक हौ? देख दाय आब जे एकरे साथे शादी विवाह कऽ देलियै हम ओकरे साथे रह, तू पैर देबही मेहमानो तोरा पैर देतौ। हाँ हंसी खुशी पर परिवार जिंदगी जी। आब कहाँ तू नेंगरा के पीछे भागल घुरे छा, जिंदगी बर्बाद करे ला चाहे छा अपन, आँय नर्क में जिंदगी नहीं लऽ जो। जहाँ दऽ देलियै हम तोरा रहै ला वहाँ रह। आँय देखै छी खाना पीना में कतौ कोनो चीज के दिक्कत है, घर परिवार सब नीके है। यो आँय ओहि खातिर हम पंखा लगा देली कि गर्मी नहीं लगते। देखू पाहुन समझा बुझा देलियै, आइ दिन के बाद नहीं करत, ठीक गलती छै? भऽ गेल ने, नहि मानै छियै ने बात? आँय? भाग मानै छियै ने? ई ने भाई चल जात फेर चल जेबे बारे नहीं, में बात अरे करते। नहीं पाहुन एहन दिक्कत नहीं छै, आइ दिन के बाद नहीं करते। अरे समझ जेते नहीं समझ आयल बियाह शादी के नहीं बाद नहीं में फोन भैया मौका के दऽ दै देलियै। छी, लऽ जा हमरा नीचा। अरे दाय राख फोन फोन। देला ई रहतै जितिये तऽ हम बतियेबे करबै, हमर किस्मत फिर हमर किस्मत खराब हो दाय जेतै, लऽ जा। कोनो दिक्कत नहीं, फोन रख। मोर चल हम इमरजेंसी ये रख ले छियै, देखियो। मोर इमरजेंसी में लोग के फोन आती होय नहीं चली हमरा। ई लोग के बिगड़े खातिर इमरजेंसी नहीं। लगतै तऽ हम हिनका फोन से बात करब, लेकिन अभी ठीक फोन नहि छुअब। ठीक छै पाहुन, फोन राखू आ ज्यादा जे उ छोरा फोन करते तऽ सार के धमका ओकरा 100 हाँ, 300 के भीतर में ना रखबै। ठीक है। कम नहीं बुझियो हमरा। ठीक है तऽ हम चलै छी, ठीक है? खाली देखभाल करबै बढ़िआँ। एक तरफ से गलती रहे छै तऽ नहि नहि छै, दुनू तरफ से ठीक है, छै। जे गलती भेलै हमरा बहिन के तरफ से हमरा माफ करू। आइ दिन के बाद हमर बहिन एना नहि करतै। तऽ हमरा चलै छी। देखियो ई एना काम पे से घुर के वापस चलि एना एलियै। केना भेल? आब एलियै आ चलि देलियै। अरे खाना पीना खा लियौ ने भाईजी। देखियो आयल अखन हम छै तऽ केना आइ घर रह जा, चौधारी के भाड़ो नहि हम लऽ के नहि एलियै, भाईजी, खाना पीना हम खा की लियै। भेल चौधारी आबै? अरे चौधारी में एबै ने तऽ खाना पीना ओहि में। नहि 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 आइ आबि कतौ रह नहि जाउ जाइके ने। होइते रहै की। आबि रह जाउ हम नहि ने, जायब। अरे भाईजी। अहाँ पाहुन बास किया नहि मानै छियै? हमरा कहू ने मजा यौ। अरे नहि बहिन, देख बहिन भुखलो प्यास ले, लेकिन हम एतऽ से जा रहल छी, ओहन हमरा ओहि लए नहि कोनो दिक्कत है, भुखलो प्यास ले चलि जेबै तऽ समझ नहि भाईजी, आ बुरा मान जेबै अरे बुरा नहि एते देर देखियौ। लड़का कुटुम लगा नहि तऽ खाना नहि देलक खाय अरे लए। हमरा बाजार निकले के छलै तऽ हम कहलियै जाइ छियै उधरे से की बात है, नहि हम बात विचार कऽ के बाजार निकलि जेबै, ठीक छै? ठीक एना छै नहि भैया। करू करिहे दाइ, ठीक है ना? लगै छियौ। ठीक है, खुशी ठीक है भाईजी। ठीक है, खुशी रहू। ठीक ठीक है मम्मी चलू। पापा ठीक छै ने? सब ठीक छै, हम आबै छी चौथारी में तऽ सब चीज के व्यवस्था ठीक अहाँ है, कऽ देब। फोन करैत रहबै। हाँ ठीक है, ठीक हाँ है। ठीक है, तऽ चलू अपना आरके की आइ आइके बाद गलती नहि करब, काल्हि बुझलियै? करके उठक बैठक हाँ। करै छी, नहि करब। चल अपना आर की चल। देखलिए दर्शक बंधु, हैं जेहन हमर गलती के हमर कन्या केल ओहन गलती अहाँ नहि करब। देखलिए ओकरा पोलेबै समझेबै बढ़िआँ से रखबै तू अपने बढ़िआँ से रहतै। अइया मारबै पिटबै तू आर बहै जाए, बुझलियै? इएह लए कहलहुँ जे गलती हमर कन्या केलकै ओहन गलती अहाँ नहि करब, बुझलियै? किया गाँव समाजमे अहाँके झुके पड़त, नाम घिना जाइ छै, बुझलियै? आब गाँवोसँ बाहर जेबै, बुझलियै? जेहन गलती केलक हमर कन्या ओहन गलती अहाँ नहि करब।